अरे कतऽ कतऽ नहि खोजलहुँ बहू के गोरबा दुखा गेलै। अरे दशहरा के मेला में कनिया हरा गेलै। कचरी मुड़ी खैली ना, देखियो दैया के दाई के दाई टनकी वाला सारा धुआ नहीं तेरा आंख हो के कथी हो रे? के उठौना लगा लिया, अंडा के उठौना लगा लिया अपना ला, ताकि 5 साल कनी उम्र बढ़ जात, जब 15 साल से 20 साल जियब। हाँ। बुझलो नहीं? हमरा ला हमर घरे वाला काफी। चल गेल। हे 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 या दरवाजा जी। अरे गोरे गोरे टंगरी ताई पर ललका गोरंगा गे जान, आ गोरे गोरे टंगरी ताई पर ललका गोरंगा गे जान, गे जान तोरा गे घुमेबो दुर्गा मेला गे जान, गे जान तोहरा गे घुमेबो दुर्गा मेला गे जान। एगो बात हमरा समझ में नहीं आवे। हां कहू ना। हमरा यहाँ घर से बाहर निकलू नहीं दे छलिए, आइ कहै छी मेला लऽ कऽ जेबै। ई कोन केना बात? निकले देब, केना निकले देब? ऐसे जे पहले हम जे सात सात गो बहू कऽ कऽ लेलियै, लेकिन सातो बहू के हमरा नहि टीके देलक गाँव के छड़ा मर्दवा सब, बुझलियै? कऽ कऽ लबै छी हम बियाह आ दोसरे छड़ा मर्दवा उधारि के लऽ कऽ भागि जाइ है। आँय, आ ताहि दुआरे कहलियै दशहरा, दशहरा के समय है का, मेला ठेला के दिन है, तऽ मेला ठेला में अहूँ जेबै आ हमहूँ जेबै, साथे रहबै ना। अच्छा। आ ओना घर पर छोड़ि कऽ जाइ छलियै, छड़ा सब हुलकी बुलकी मारै छल आ बहू के पटिया के लऽ कऽ फिरार कऽ दै छल। टावर वाला झूला पर झूला देबै ना? टावर वाला पर घुमायब अहाँके, नौका वाला पर घुमायब, आ तकर पानी बाद पूरी गोलगप्पा सब ई सब खिएबे ना? सब चीज, पानी पूरी, ओहिके बाद जे अहाँके पहाड़ पूरी, आँय? ओहिके बाद जे अहाँके गोलगप्पा, ओहिके बाद जे चाउमीन डोसा, इडली समोसा, सब खियाब, सब खियाब अहाँके। ठीक छै। ई नहि कि दोसरा मर्दबा संगे हाथ पकड़ के चलि जायब। अरे दोसर साथे किया जेबै हम? आँय? तें दुआरे अच्छा बेटी, हमरे चलि हाथ ये हाथ पकड़ चारा पट्टी वाली काकी गे दैया, गे दैया, बुझो आइए अहाँके कनियो लाज शरम नहि होइया काकी? घर वाला से केना गोर रंगवाबै छी? है? अरे पति तो परमेश्वर होता है, पति का पैर छुआ जाता है, और ई केहन छथिन जे गोर रंगवाबै छथिन? चुप रहू, चुप रहू। अहाँ भड़काबै छी हमरा बहू के, भड़काबै दैया छी। गे दैया, आँय? हम सब ये किया बाबा भड़कबै? पुरल दीदी, काका के नया नया शादी भेलै है ना, ताहि दुआरे काकी के गोर रंगै छथिन। कखनो कुछो कहत यहाँ भड़कब नहि। ठीक। हमरा धऽ कऽ रहब, कियाकि अहाँके हम सैं छी आ अहाँ हमर बहू छी। ठीक छै। आइए आँय? देखियो तो कक्का केहन रखटल है, एते कहीं मौगी के अरे सेवा केलकै। रकटल नहीं है, कई गो बियाह शादी रे सब भाग भाग गेले, आ बुढ़ारी में बियाह भेले तऽ की करऽ, कोतनो सेवा पानी तऽ करते तब ने घराली रहतै। कहली की काकी, हाँ। मेला चलत ना? खूब बस में आला तैयार भेलियै। बाजार में कहाँ दून सुनै छियै टावर वाला झूला सब लागल ह। टावर वाला हम कहलियै अपन घर लागे। हाय, हाय, हाय। भयानक मेला लागल ह। अहाँ संगे किया जेतै हमर बहू? अहाँ संगे किया जेतै? ओकर श्याम मरल है की? काका एगो आँय? बात कहथुन, हाँ, हमर बेटा, सबके चलू, चलू जल्दी। ना कहले जाय ला। चलू, चलू। हाय, हाय, हाय। हे, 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 हे। जय माऊ की। अब, अब, चल, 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 चल। चटान देबो छी ने, हम चटान देबो। My हमरा जमा। किया? हमरा संगे ना यहाँ जेबै। ओ तऽ अहूँ चल न तऽ। भिनसर से यहाँ के तैयारी कर रहल छी, हुआं पौआ रंग क आइ ब्यूटी पार्लर में लगा रही, भों पिपरी ऊपर बेलौ हन, या अपनो फेशियल करबेलौ हन। आइ तै अपना दुनू आदमी ना हाथ हाथ जोड़ी क के एना क के चलबै, आ के मौगी के संगे देतै? आइ ये लेकिन बड़ा मौगी के लाज शरम नहि होइ छल, पुतहु सब खाड़े आ केना मौगी के हाथ पकड़बै? देखियौ दिन समय खराब है का। ऐसे पहले 7 गो बहू के लिए आ सातो बहू के जे है छा सब उड़ारि के लऽ के भागि ए? गेल। आँय, ताहि दुआरे चाहै छै कि आठमा बहू है, ये एकरा हम बाबा अपने पुरल से दीदी, नहीं जाय देते तऽ कोई बात नहीं, अरे चलू रुको ना। अपना दुनू के मेला देख एते के जे चलि जायब। घरवाली पर शक करथिन ओना नहीं होय, पर परिवार चले है। अरे बीवी पर विश्वास करथिन, हिनकर बीवी दोसरा लेके भाग जेतन। नहीं नहीं, अहाँ सबके बात हम किनो नहीं करब, हमर मन जे करते हम उएह करबै का। यहाँ जबै हम कि नहीं, अपना चलू, बहू चलि संगे जाउ। चलू, चलू। हाँ? अपन जाउ, जाउ। घरवाली के बांध के रखो। बुढ़ारी में घिउढारी करके तऽ घरवाली के केना जाय रिक्शा अहाँ सब अहाँके संगे जाता आँय, ओनाहिते हम दऽ दू। सब चलि गेलै ना? जेनाहिते खाता होइ है का बैंक के तऽ केकरो नहि दै है, तेनाहिते भेलै बहू, आ जेनाहिते जमीन के कागज भेलै ओनाहिते भेलै बहू। सब चलि गेलै, आब की करबै? जल्दी चलू ना। चलू ने तऽ चलो। पैसा लेलियै ना बेसी का? बहुते के पाइ लऽ लेलियै। ये कते मजा आबै छलै मेला में ये। हाँ, बुझियौ ये। हम एते बड़का झूला पर झूललियै, हमरा तऽ जेना बुझे ऊपर के सास ऊपर नीचे के सास नीचे रहि गेल, लेकिन मजा बड एलै। बाप रे बा, हमरा नैहरा में एहन मेला नहि लागै छलै जेहन हमरा सासुर सुन के बुझियौ कि मन गद गद भऽ गेल। ये दीदी पता है हमरा नहीं में अथी हुरला पर डर उर लगै छै, हमरा तऽ बड़ा नीक लगै छै हिले में, सच्चा कहै छी हमरा अहाँ तऽ तऽ खूब मजा थेथरी आबै छी छै। एक नंबर के। किया नहीं कला देते डरा डरा के सुटुक जेते जाके। हाँ। आ देखो ना अपना बउआ ला गड़ी किनले कते आ नीक। देखियौ ना हम अपन बेटा ला कुत्ता किनलिए है। ये कुत्ता बड़ा नीक लगै ये। बड़ा सुंदर कचरी मुड़ी खैली ना देखियौ। आ दैया के दाई के दाई टोनकी वाला सारा दुआ नहीं तोरा आँखों के कथी हो रे? आँखो टप्पर बना ले नहीं देखाय अहाँ के। के के दैया ई त मन सुखा बउआ छौ। भौजी आइए गलती भऽ गेलै भौजी, आइए की आइए करियै? तऽ हमर अहाँ डाँर तोड़ि देती रह बुझियौ तऽ साइकिल केना चलाबै छियै। अपनो नहि गोड़ हाथ देखलियै तोड़ि हम देतियै। पीछे देखै छलियै ताहि दुआरे लागि गेल। सॉरी भौजी, सॉरी सॉरी। आइए। सारी सारी करै छी। कोन छोरी के पीछे तकै छलियै अहाँके? हमरा? हाँ। गदे के दिया हमरा अहाँके किया बहिन के तकबै? नहि हमरा आबै मे पिछुए रहि गेलै। अहाँ के बहिन सब मार छल मेला में। अच्छा पहिले ई बताउ अलिए कहाँ से अहाँ? हाँ अलिए कहाँ से? झूला झूल के मेला में से। मेला में से झूला झूल के? हाँ। हमरा कहाँ नजर एलिए यौ? बहिन के ओते भीड़ में हम अहाँके नजर अहाँ हमरा नजर आइए एबै? एको बेर हम देखबो नहि कलिए हिनका कि ई मेला में घूमै छथिन। हमरा कोना देखबै? अरे छौड़ी हमरा सबके फिराक में हम रहलै से कि उड़ता मेला? पंछी बुझलियै कि नहि? एहि डाँड़ पर से ओहि डाँड़ आ ओहि डाँड़ पर से एहि डाँड़। की कहू ना की बात? अरे अहाँ धक्का मारलिए ताहि दुआरे अहाँके बोललहुँ हम। आहा आ नहि छोड़ दू हमरा डाँड़ दुखाइया। हाँ सजार दै छी धक्का नहि हम लगा चलो कऽ। चलू चल। जे बाप रे दीदी चलू हमरा घरे बड़ा काम ए, काम हमरा अपने काम आ यऽ। कक्का ये कक्का के धक्का लागि गेलै चल शमशान घाट चलि गेलै। आ तोरा बहिनी के कक्का के धक्का लागि गेलै। नीक भेलै बुढ़वा के हाजिरी पजिरी टूटि जेतै ने तऽ अच्छा रहितै। अरे कतऽ कतऽ नहि खोजलहुँ बहू के पौआ दुखा गेलै। अरे कतऽ कतऽ नहि खोजलहुँ बहू के गोरबा दुखा गेलै। अरे दशहरा के मेला में कनिया हरा गेलै। अरे दशहरा के मेला में कनिया हेरा गेलै। अरे मुरही कचरी किनने रहियै सेहो सेरा गेलै। दशहरा के मेला में कनिया हरा गेलै। दशहरा के मेला में कनिया हेरा गेलै। धोछिया के कहने रहियै कि हमर हाथ पकड़ने रहो मेला में, आ से जे हाथ छोड़ के कहाँ ने कहाँ चलि गेलै। का भरि मेला में हम जे एलांस कैले स्टेज पर आय जे ढोरबा के कनिया हेरा गया है मेला में कोई देखा है, आ से कोई नहीं बोलै, लोक सब कोई नहीं बोलै। आ भरि मेला में भोकासी फाड़ि कऽ कलली हन, भोकासी फाड़ि कऽ की करू की नहीं से नहीं जानि। इने बौआ। हाँ की भेला बाबा? इधर आबा इधर आबा। कह कहलियौ की एने रह ना। अतै तोर घर पर अइहौ। हाँ एते घर है। रे एकटा अंठिया मौगी के देखलियै इधर जाइत। रस्ते पे तऽ है कते के मौगी गेलै, तू केकरा दिया पूछै छह? बाप रे बाप ओना कह कहलियै मौगी के अपन हाथ पकड़ने रहिया मेला में, आ से हाथ हमर छोड़ के दोसरा मर्दबा के हाथ धऽ लेलकै आ कहाँ ने कहाँ चलि गेलै का। की भेला बाबा एना केला बोलै छहो? रे बौआ हमर बौ छलै का जुआने। हाँ। बुझलियै हम बूढ़ छियै का। हाँ। ओकरा लऽ गेलियै मेला घुमाबला दुर्गा मेला बुझली। ओहि मेला में एतेक ने भीड़ छलै कि मौगी हमर हाथ छोड़ के दोसरा मर्दबा के हाथ धऽ लेलकै आ उएह में जाय भूतला गेलै बुझली। ओकरा खोजि रहल ये अनका। हमरा बुझाइ हा तोहर कन्या बुझा भाग तऽ नहि गेलन कतौ। हमरा तऽ उएह बुझाइ है धोछिया बुझा उड़ैर गेल होतै, कियाकि हमरा बुढ़बा जानि कऽ बुझाइ हमरा पर नहि टिकलै। आ ऐसे बौआ ऐसे पहिले 7 गो बौ छलै, उ 7 उड़ैर गेल हमर। सात आ गो आठमा उड़ैर बौ गेला? छल कऽ आ इहो धोछिया बुझाइ हमरा छोड़ि कऽ उड़ैर गेल। हो बाबा अक्सर लोग मेले ठेला में भागे है बुझला हा, तो तोरो बहु मेले ठेला में उड़ैर गेल होता बुझला ना। अब की करिए बौआ की करिए, अब तो कोनो उपाय नहीं बुझा रहलै हन। हम तो कोई ऐसे बने थाना में जाके रिपोर्ट लिखा दहा। ठीक है कहै छै बौआ जाइ छै थाने में रिपोर्ट लिखा हाँ, देबै। उहे खोजि के आ देतै पुलिस से आनि के। खोजि के आनि देतै। हाँ जा। पुलिस से खोजि के आनि देतै। ई धोछिया कहाँ ने कहाँ हमरा छोड़ि के भागि गेल, कथी के हमरा से दिक्कत भेलै? दरगोजा जी दरगोजा जी चाभी दऽ दिया नहीं, गोर लगै छी अहाँ के दरगोजा जी। अरे चट्टा कहाँ के लेता तब भी सब बोल रहा है तुम जाओ यहाँ से जाओ, तो क्यों न जाता है रे? हाँ? अरे दरगोजा क्या समझ लिया है बिहार में दारू बंद है और दारू पिकअप में लेके जा रहा था, हाँ? सर क्या समझ लिया है रे? एके कार्टून तो छेले, ज्यादा कहाँ है कन। अरे एक कार्टून रहे चाहे एक बोतल रहे, दारू दारू है। जब समझता है दारू बिहार में बंद है तो क्यों बेचता है रे? अरे कहाँ हम बेचे छलिए। अरे गांव घर के हमर छौड़ा सब कहलकै लऽ आ दोस्त एक कार्टून जे खूब बिक्री होतो। आँय पर पबनी के दिन में मेला ठेला में ऑर्केस्ट्रा नाच होइत रहे है ना, तऽ राति में छौड़ा सब ज्यादा पी के चौकी तोड़ डांस केलक, ओहि दुआरे हम लऽ लेलिए एक कार्टून। कहलकै तऽ क्या हम पकड़ के एकदम कैप्चर किए हैं, थाना पे फोन किए हैं, आ रहा है जेसीबी, सोझे गाड़ी के उठाएगा जेसीबी से, आ सोझे जेसीबी लेके से चला। नहीं भंगवाइयो, जेसीबी से नहीं लऽ दऽ के छोड़ि दियौ सरकार, 2000 रुपया दऽ दै छी दरोगा। अरे कुछ नहीं हम जानेंगे, चलो यहाँ से, यहाँ से निकलो। दरोगा जी हे चाबी दऽ दिया, चाबी दऽ दिया। अरे कहते हैं निकल जाओ, निकल जाओ चुपचाप तू, नहीं तो सोझे हम बंदूक के कुंडा लग हम सोझे का पार फोड़ देंगे। कहाँ छियै हम एक नंबर के गुंडा, जे अहाँ कुंडा से मारबै? आँय गुंडा रहो या ना रहो, क्या समझ लिया है? हे दऽ दिया ने, गोर लागै छी। आए रुके रुके, हेलमेट क्यों नहीं लगाया है? क्यों नहीं लगाया है? हेलमेट तो है साथ में सर। अरे हेलमेट है तो हेलमेट पहन के चलना चाहिए ना, सुरक्षित रहोगे। और कहीं पे एक्सीडेंट हो जाएगा तो क्या होगा? भाई, कपार तो तुम्हारे फूटेगा ना। ठीक है सर, लगा लो। लगा लोगे? कागज है ना टांस एकदम? हाँ हाँ कागज है। ठीक है ठीक है, निकलो। कहाँ जा रहा है? दरभंगा जा रहा है। मेला देखने? हाँ मेला देखने जा रहा और जाके हल्ला गुल्ला मत करना मेला में, जाइए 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 जा। दरगोजा जी ओकरा छोड़ि देलियै जे हेलमेट नहि लगेने छलै तऽ आ हमरा अहाँ पकड़ देखा नहीं जोटा का हम हेलमेट पहन भाई पहनने के लिए कहा है अब तऽ सीटो बेल्ट ना ना नहीं मारेगा जो हेलमेट खोलेगा चाबी वो। दऽ दिया हे, हम तऽ सीट बेल्ट लगा के आयल छी। हट! दारू है दारू, दारू के केस बहुत महंगा पड़ता है। महंगा पड़े है, आब की केना होतै अहाँ यौ किछु दरोगा कहियौ। जी यौ, यौ दरोगा जी, यौ दरोगा जी। क्या हुआ क्या हुआ यौ, बाबा? हमर बहू हरा गेलै यौ। आपका बहू हरा गया? क्या बात करते हैं बाबा, अरे कहाँ पे हराया है बहू? अरे दशहरा के मेला बा में अच्छा कनिया हे रे लइयो दरगोजा बाबू, ओहो आ खोज दियौ कनिया हमार ए दरगोजा बाबू, ओ खोज दियौ कनिया हमार। अरे देखो देख देखो बाबा, मेला में गेल छलै बहू संगे मेला देखे ला। अच्छा आ कहलियै धोछिया के कि हमरे ओंगरी पकड़ने रहो मेला में, आ से की केलकै हमर ओंगरी छोड़ि कऽ आ दोसरा मर्दबा के ओंगरी धऽ लेलकै का, आ मेले में से बुझियौ फिरार भऽ गेलै। बुझलियै लोग सब कहलकै कि आपका बहू उड़हरि गया। अरे बुझलियै बाबा, बाबा आपको तो सोचना चाहिए ना कि मेला ठेला में जाते हैं, बूढ़ ठेर हैं, कहाँ से हम बुढ़िया को अपना संभालेंगे? जब कनिया बूढ़ है, आप भी बूढ़ थे, आ तब कनिया के लेके गए थे मेला घूमने के लिए। बुढ़ारी में आपको सरकार जवानी एकटा दे गया। बहू नहि, ई आठमा बहू छलै हमर। एहिसँ पहिले 7 गो बहू हमे उड़हरि गेलै एनाहिते। बियाह कऽ के लबै छलियै हम आ छड़ा मर्दबा संगे उड़हरि जाइ छलै क, आ एके गो ई आठमा छलै, कहलियै दशहरा मेला घुमा दै छियै, आ सेहो धोतिया छोड़ि कऽ हमरा चलि गेल। एक नंबर के साथ खेलवा बाबा बुझा रहे हैं आप। हाँ? कहलकै सुख नहि सोगत आ किदुन गेला कारैत। अरे ये तो प्योर राम रहीम बाबा हो गए आप। हाँ? बाबा आपको तो उम्र के ख्याल करना चाहिए। 8-8 को ब्याह करने के क्या रीजन था? हाँ? रीजन ये था कि बहू बिना हमको नहीं बनता है। बुझिए। एक तो कहावत आप सुने होंगे कि कह गए जादो जी संतो आ बहू बिना केकरो ना बनतो। ये तो बात सही बात बोल रहे। तो बहू बिना हमको नहीं बनता था, इसीलिए हमको करना पड़ रहा था। क्या बात कहते हो, बहू बिना तो हमरो नहीं एको रत्ती बनता है। क्या करता है सरकार, जहाँ तहाँ हम लोगों को डिप्टी दे देता है और कईयों घर पर नहीं जाने देता है। क्या कहते हैं बाबा, अब बहू के बड़ा याद आता रहता है। अब बहू फोन पर कहता है से कब आइएगा कब आइएगा। अब उसको मैं क्या जवाब दूं? हे हारू नहीं हो वहाँ, हे हारू नहीं हो। हमार कहानी सुन के यहूं इमोशनल यौ हो सर, गेली। चाबी दऽ दिया ना, हमरो बहू इंतजार करे होतै। आ पहिले ई बतबियौ कि हमर बहू कखनी मिलतै, ओकरा हम कखनी ओकरा से बतियेबै, बिछौना पर दुनू आदमी हाँ हाँ ही ही कखनी करबै हम। ठीक है ठीक है बाबा, आप घबराइए नहीं। आपका बहू का रंग रूप बताइए कैसा है, कितना उम्र हो रहा है? कम से कम तो 55-60 के वर्ष होगा बहू के। नहीं, हमर हो रहा है 70 बरस। अच्छा। बुझे? हाँ। हमरा बहू के जो है आपको जो है 35 बरस होता है। 35 बरस। आधा आधी। बुझी। काहे कि डांटी पर के बियाह किए हुए है ना, पछता बियाह। मतलब जुआने है बहू? जुआने बहू है, लाल साड़ी साड़ी पहनी हुई थी। अच्छा। चेहरा उसका गोर भूरा है। गोर भूरा। साया है काला रंग के और बाला है आपको हरियर रंग के। घबराइए नहीं, घबराइए नहीं, मिल जाएगा, मिल जाएगा। हम अपना जो बात बोले हैं सबका दिमाग में सेट कर लिए हैं। कहिया मिल जेते? अरे मिल जाएगा ना, मिल मिल जाएगा। आप यो जाइए, सर, घर घर हमर जाइए, चाबी दऽ दिया ने घर यौ। जाइए। हम जल्दी से खोज दियो, हमरा ये अकेले बिछाना पर नींद नहीं होत, हम बउए साथे सुतब। अच्छा घर पर जाइए बाबा, शाम तक आपको बहू का हम लौटा देंगे। कहीं पे रहेगा वो तो हम प्रणाम, प्रणाम। जाइए। चले छी, जाइए। चले छी। यौ सर, हमरा तऽ दऽ दिया अरे ने चाबी। चप्पा, तुम जाता है कि नहीं? जाता है कि नहीं? क्या समझ लिया है? हाँ? क्या समझ लिया? चलो चलो निकलो यहाँ से। नहीं दीजिएगा? बात करता है, जाइए। ठीक है, हम जा रहे हैं मालिक को कहने के लिए। जाइए मालिक के कहिए। मालिक क्या है? डीएसपी है जो हमको रिटायर कर देगा। हाँ? बात कर, देखो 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 बकरी छकरी कहाँ से आ जाता है। है यहाँ ठीक, हुर्रा, who, who. कते सखर मान लगा गेल छली मेला देख कि मेला देखब, झूला पर झूलब, हम बर्गर बर्गर पिज्जा पिज्जा खाए सर सने सब ले, लेकिन बज्जर खस सब मौगी सब हमरा देख क हा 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 करे छ कि देख कते बुढ़वा मर्द माजरे मौगी घूम रहल है। आय के दैया के दैया के काका है कि के है बाप है के, कते लजिया वाला बात है, कते लजिया वाला बात। आय स्या के कोई बात कहे तो लाजे नहीं होता है, तै दुआरे पित्ते हम भागलो हन, भागलो हन कि हम मेला देखऽ जाओ, कि हम देखू मेला। सबके तने सुना से फुर्सत नहीं हमरा, तऽ मेला की कपार देखू। मूड सारा खराब भऽ गेल गो, से सारा मूड खराब भऽ गेल। रह दे, आब कतहु जेबे नहि करबै, मन सा जरे कतहु जेबे नहि करबै। बहू के बा आती उती उठि गेल है की? गे हमारा छोरी के का चलिए गई लगे। गे बहू गे बहू के छी? अतऽ छियै अहाँ? हाँ एतऽ छियै। अरे तोरी में बुझियौ अहाँके भरि मेला खोजैत खोजैत हम तबाह भऽ गेली। का ककरा ककरा से नहि पुछलियै अहाँके बारे में, पुलिस लग जाके से रिपोर्ट लिखा देलियै। पुलिस लग? यहाँ अंगना में जाके खड़ा भेल छियै। तऽ की करती हम, की करती? सब मौगी सब हा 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 कऽ कऽ हँसै छै। से कि केहन बुढ़वा बाप, बुढ़वा बाप है कि काका है के है, तका जरे मौगी मेला घूमे है। अब अहीं कहियो से के कोई बात कही तऽ केहन लगतै? बहू हमर धोतिया दर किया करे जा फोड़ै छलै का, किया करे जा फोड़ छलै का? लेकिन यहाँ बूढ़ छी आ हम जुआन छी, तै ले कोई भी हंसतै। देखियौ साइंस जे है कहाँ से कहाँ भागि गेलै आ यहाँ पिछुए में लौट कऽ जा रहली हन। मतलब? रे एहन कोनो दवाई होतै हमरा जुआन करे वाला? हाँ, कोन ओ दवाई? दवाई मंगबै छियै ऑनलाइन पर आ उएह खेबै आ तुरंत जे है हमी जे है। अरे कौन दवाई? आँय? कौन दवाई? अरे बाबा कहाँ है? अंग्रेजी दवाई, अंग्रेजी कहाँ दवाई। है बाबा? ओ दरवाजा जी। कहे की बाबा? हाँ। कि फोटो देना है तो बिसरे गए आप। आय, बिना फोटो के कहाँ खोजेंगे हम? कितना मौगी के हम मुंह कान देखे लेकिन नहीं हमको परफेक्ट बुझेबे नहीं किया। सर अब बहू को नहीं ढूंढना है। क्या हो? हमार बहू या मिल गया। मिल गया? हाँ, यह हमार बहू हुआ ना। ओह। यही मेरा बहू हुआ। हेलो। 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 हाय। ओह, ई क्या हरकत है, ई क्या हरकत है आपको? हाँ? आते मातर बहू से हाथ मिला लिया, ई कौन बात हुआ? देखिए एक्चुअली में हमको आदत है, किसी से मिलते हैं तो हाथ मिलाते हुए मिलते ओ, हैं। आदत है। ये आदत है। तब तो कोई बात नहीं है, कोई बात नहीं है। ये हमार बहू हुआ, ई हुआ ओ। ना कि मेरे गांव के आदमी संगे अगाड़ी अगाड़ी चला आया। बैठिए ना। हमको छोड़ के। बैठिए ना, हम कहिए कहे ना। कि बहू मेरा भूतिया गया। चुप रहिए ना, समझ गए ना। बैठिए बाबा, और कहिए। बैठिए, बैठिए बाबा आप। अंकल जी, थोड़ा हम इसको समझा देते हैं डिटेल में। ठंडा देखी गरम? नहीं ठंडा चाहिए और नहीं गरम चाहिए। तो क्या चाहिए? काहे का? कि क्यों पहले आगे आप मिला से? ओ आई दुआरे किया कि एक बुढ़वा घुसट के साथे हमरा हर कोई दूसरे छल कहे चल कौन बुढ़वा बाप जरे मेला घूमे मौगी की का जरे घूमे है। सही बात अब बोले। अहीं बताइए कहां हम जोर जुआन आ कहां बुढ़वा बुढ़ा धर टूटा कहियो अपने। सर सर जुआन होने वाला कोनो दवाई नहीं है। हट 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 करी, जुआन होने वाला दवाई नहीं है। अरे सकल सूरत जुआन कर देगा, लेकिन जो उम्र हो गया है वो तो बूढ़ा हो देखिए, गया है ना। ऐसा ऐसा स्प्रे चल गया है ना, जैसे करेला पर छींट देता है तो जो है करेला हरिया जाता है, बात कर- कदुआ हरिया जाता है, वैसा वाला दवा बता दीजिए ना हमको। देखिए बहुत शर्मिंदा आता होगा आपको। हमरा मन करे घर छोड़ के चल जाओ, कतौ जाकर दूर मर जाओ। अरे मर जाओ कतौ दूर जाकर। अरे मरने के लिए क्यों जाइएगा मैडम, क्यों जाइएगा? क्यों ना नहीं जा, अते बेइज्जती के सामना कह के जिए से अच्छा तो ऐसा सही मन बात बढ़िया कहते कि हैं। मर जाओ ना। एकदम सही अते बात बेइज्जती कहते के हैं। सामना कह के कैला हम जिए? अरे कहाँ वो 70 साल के बूढ़ा, और आ कहाँ कहाँ हमर पर? 16-17 साल। अरे बुझिए तो 35 साल बोल रहा था बुढ़वा। हाँ अब बुझिए, हाँ, अब बुझिए तो कितना आप अहाँ के हमरा देख के लगे हम 35 साल के नहीं, छियै। नहीं, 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 आप तो 35 साल के नहीं बुझा रहे हैं, आप तो साक्षात एकदम 18 साल के अहाँ बुझा के रहे हैं। थाना में कोई नौकरी नहीं है तो हमरा दो दिन ओते काम क के रहिला, अरे कमा खटा के। नौकरी के क्या बात करते हैं, हम तो कहते हैं ये बुढ़वा के छोड़िए। हाँ। हैं? ये बुढ़वा के कितना दिन अब उम्र रह गया, 70 साल का हो गया है, 10-15 साल में ये फिर टपक जाएगा। हाँ। खामोश दरवाजा जी, ये बात हमको बहू के कहा तुम भड़का रहा है, क्या कह रहा था तुम कि बुढ़वा को छोड़ दो हमको तुम धरो? देखिए, देखिए, हाँ? देखिए, कैसा बात ई कौन बोला। बात हुआ, ई कौन बात हुआ? हाँ? ई तो अखन तक कहलखिन हन नहीं, लेकिन हम कहै छियै दरगोजा जी, हाँ। मुझसे शादी कीजिएगा। शादी करने के लिए अरे हम ये तैयार शादी हैं। काहे ना करेगा? अरे, शादी हम किए हुए हैं ना यहाँ यही पे। करेगा। हाँ। यही काहे ना करेगा। करेगा? करिएगा। हाँ? एकदम शादी करने के लिए करिएगा। एकदम तैयार। मेरा हाथ जिंदगी भर पकड़ के रखिएगा। एकदम थाम तो के मुंह रखिए। काहे ताकते चलिए जल्दी से यहाँ। चलिए। कोर्ट मैरिज कर लेंगे। ये तो फिर हम चलिए। की करबै? हाँ, ये ला सारी बाली। अरे बुढ़ा हम की घुसा। करबै? हम 70 साल के मुंह में दांत नहीं, पेट में आंत नहीं आवे छै, खाली चुमल जा, काका तू भाग ओतऽ से, जाके कहीं डूब मार, चचरी पर जाके लटक जोगा, बच्चर खसो ना, चलिए, चलिए, चलिए। चलिए मैडम, चलिए। आइए। ये ला आइए। सारी बाली। हे, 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 ए यहाँ के अंडा मुर्गा खुआब, नहीं चाहिए खस्सी अंडा। के मीट खियाब, कतबो अंडा हॉर्लिक्स के उठान लगा देब, अरे दूध बाबा। के उठान लगा देब। हमरा आँय। कुछ नहीं देखिए चाहिए। बाबा, आप बुते नहीं समझेगा हाँ। ये, समझे कि नहीं? अरे नहीं, अब हमको दे दीजिए, हम संभाल लेंगे। हाँ, दूध के उठाना- हाँ, बस चौधरी, हमरा अरे, नहीं समझते। दूध यहाँ के समझ उठौना लगा लिया, अंडा के उठौना लगा लिया अपना ला, ताकि 5 साल कनी उम्र बढ़ जात, जब 15 साल से 20 साल जियब। हाँ। बुझलो नहीं? हमरा ला हमर घरे वाला काफी। चलिए। हे, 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 या दरवाजा जी, कोराती फूट जात अहाँ के प्यार में, कोराती फूट जात। आय बुझियौ तऽ ई बहू कऽ के लेल छलियै अपना सुख है, आ दरवाजा जी कहाँ से नहीं कहाँ से एलै, हमर बहू के लऽ कऽ भागि गेलै कऽ। आय एहिसँ पहिले 7 गो बहू से उड़हरि गेल, आ 8मा रहए सेहो उड़हरि गेल कऽ। आय आब कहियौ ककरा लऽ कऽ हम भोग विलास करबै? आय ककरा सङ्गे उठबै, ककरा सङ्गे बैठबै, आ ककरा सङ्गे हाँ हाँ ही करबै? आय एना होइके चाही? अहीं सब कहियौ। ई तऽ शौकमे सोहारी आ केलाके तरकारी भऽ गेलै कि नहि भऽ गेलै? लेकिन एक बात यौ सरकार, कोनो चीज उमरे पर नीक लगै है का? हमही बुझियौ रंग नंबरमे चलि गेल रहियै। आँय आब एहि अवस्थामे जे व्यवस्थाके जे अथीमे रहबै जोगारमे, ई कोनो तुकके बात भेलै? आब तऽ बूढ़ ठेर भेली, राम राम जपैके चाही, भगवानके नाम लिएके चाही, ताकि वहाँ पर स्वर्गमे जे नीक जगह भेटत। आँय आ यदि एहन काज करबै तब तऽ एहने बात होतै ना कि मौगी एतै आ पाइ टानि कऽ घुसै भागि जेतै।